अहाँके बुझलहुँ कथी लगे कि हम जिंदगी भर घरे में रहबै ने अहाँ जिंदगी भरिमे अरे किछु जब तक कऽ नहि सकै कमाइ छी छी। तब तक खाइ छी आँय? अहाँ जिंदगीमे किछु नहि कऽ सकै छी बुझलहुँ अहाँके पेट भरिए रहल यऽ दोसरके कमाइ पर मे आ दोसरके अथी पर मे तऽ हँ, अहाँके तऽ इनके कहैत चाही रहियौ, माने कि माछ चाही मुर्गा चाही हँ, तऽ नहि खायब, नीक नहि निकुत खायब। चाही पनीर चाही रसगुल्ला चाही एनाहिते कऽ अहाँ खाली हँ बैसल तऽ बैसल एनते जीव आब हत्या हँ तऽ आब कऽ कऽ मरै नहि रातिओमे नहि खायब बहुत भऽ गेल नहि खाउ ने हम हँ, कहबो अहाँ नहि खेलू ने करब मोन लगैए ने भूखल मरि रोज रोज के जे नाटक कऽ रहल यऽ माछ माछ कतऽसँ माछ खुआबियै यौ हँ हँ हमरा सभमे पैसा छै हँ ओतऽसँ अहाँ जे रुपैआ पठा दै छियै तऽ एतऽ हमरा खर्चा नहि होइ छै हँ तऽ हमरा लगमे नहि ओ अथी झाड़ू ठीक छै ने ओ हमरा नहि बर्दाश्त हैत हमहूँ आब बहुते बर्दाश्त केलहुँ अहाँ सबके हँ राखू सबके खाली चर्बी मोटा गेलै कथी बोलैत रहै खा छी खा कऽ आँय? खा खा कऽ पूरा गाँवमे कथी अहाँ हल्ला हमरा करै टोकबे छी नहि करू बुझलहुँ ने कथी नहि टोकू? हम गेलहुँ एक बेर भोरसँ टोकलहुँ पूरा हँ हँ तऽ पूरा गाँवमे हमर कला प्रचार हँ, पर तऽ छै हम मन नहि टोकै छी तऽ माने अहाँ नहि नहि खेलू है तऽ माने कि पूरा गाँवमे अहाँ प्रचार सुनलियै अपना कानसँ प्रचार करैत की हम प्रचार करै छलियै तऽ हमरा केना बोले सब मौगी सब आय तऽ ठीके ने कहलियै हँ। ठीके ने कहलियै हँ, अहाँ जे तऽ- घरमे नाटक करै छियै तऽ तऽ हँ कथी कहबै नाटक नहि हँ नहि लोकके? मछली लेबै तऽ नाटक करबे करबै कतऽसँ माछ खुआएब हँ कतऽसँ खुआएब माछ हमरा पास हँ रुपैआ तऽ रहत हम तखन। एक रंग के सब्जी खा के एक रंग के खाना खा के थेथर हो गेलै हमरा माछ खाय के मन हँ तऽ आनि दियौ थेथर जे भऽ गेल ने तऽ आनि दियौ ताहिके बाद हम बना देब हमरा पैसा खिला देब पैसा दियौ तऽ हम ला किया देब नहि यौ पैसा आँय? हमरा पैसा के गाछ छै नहि, भैया हमरा घरवला के पैसा के गाछ हँ छै तऽ भैया आँय? भेजे तऽ राखि लै छियै सएह ने तऽ भैयाके की पैसा के गाछ छै भैया काम करै छै मेहनत करै छै तखन दूटा रुपैआ कमाइ छै अहूँ मेहनत करियौ हँ हाथ तऽ पैर भेजने लागू तऽ ओहिमे से दियौ ने आँय? हँ भेजने तऽ मनी ऑर्डर केलकै हँ ने 50,000 रुपया मनी ऑर्डर केलकै हँ दै छी हँ तऽ जब भी मांगब तऽ कला रहत माने कहियो भाई पैसे नहि रहत यौ अहाँके जे अहाँके मान कोनो गत्तरमे लाज लिहाज यऽ कि नहि लाजक घाटमे नहायल कथी छी कि लाज, नहि आँय? हँ सएह तऽ कहि रहल अहाँके जे छी खायके मन रहत तऽ चट मंगा लै छी हमर घरवला हम ने कमाइ छियै बुझलहुँ हमरा छोड़ि कऽ तखन रहै छै हँ तऽ ओतऽ हमरो ताहि भाय दुआरे कम खाइ हँ तऽ छी हमरो भाय कमाइ अहाँके भाय आब नहि नहि यऽ हमर कोइ नहि जाहि ने दिनमे छल ने जाहि दिनमे नहि छलहुँ अपने करै लायक ताहि दिनमे कमेलक खुएलक पढ़ेलक लिखेलक आब अपनो हाथ पर भेल अपन हाथ पैरके लारू चालू अहाँके बुझलहुँ कथी लगे कि हम जिंदगी भर घरे में रहबै ने अहाँ जिंदगी भरिमे अरे किछु जब नहि तक कऽ नहि सकै कमाइ छी छी तब तक खाइ छी आँय? अहाँ जिंदगीमे किछु नहि कऽ सकै छी बुझलहुँ अहाँके पेट भरिए रहल यऽ दोसरके कमाइ पर मे आ दोसरके अथी पर मे तऽ हँ अहाँके तऽ इनके कहैत चाही रहियौ माने कि माछ चाही मुर्गा चाही हँ तऽ नहि खायब नीक नहि निकुत खायब चाही पनीर चाही रसगुल्ला चाही एनाहिते कऽ अहाँ खाली हँ बैसल तऽ बैसल एनते जीव आब हत्या हँ तऽ कऽ आब कऽ ने मरै नहि रातिओमे नहि खायब बहुत भऽ गेल नहि अहाँ खाउ ने हम हँ कहबो अहाँ नहि खेलू ने करब मन लगैए ने भूखल मरि जायब ने तैयो नहि कहब टटा जायब भूखल ने तैयो नहि हँ एक बेर कहब जे यौ खा लिअ हँ खा तऽ लिअ नीक नहि होयत अहाँके देखते हम अहाँके नहि भूखल रहै नीक छी हैत बाप रे अहाँके नहि नीक हैत मछली ताहि खाय लेल दुआरे हमरा केहन शौख भगवान लागल केलनि से अहाँ नहि खिया लाबै नहि देखलियै छी ने शौख लागैए हे यौ कमाइके नहि शौख लागैए हँ हे ई नहि कमेबै होइए जे आँय हमहूँ काम करितहुँ हमहूँ कमा कऽ दूटा रुपैआ अनितियै ताहिके नहि शौख लागैए हँ कहियो देलियै एक साँझके तरकारियो आनि कऽ आँय कहाँ से हँ हम देब अहाँके कहाँ कहाँ से से देब देब हाथ आँय पैरमे लुल्ही लागल यऽ कि लकवा धेने यऽ से कहू ने हमरा कहले पकड़े हमरा कहै लेल पकड़त हिनका नहि सबके कमाए नहि कमेबो नहि करबै तऽ अहाँ खाली जबरदस्ती करै लागै हँ ने तऽ किया नहि कमेबै किया नहि कमेबै हाथ पैर लूल यऽ कि नांगर यऽ हमरा भैया बोलबे नहि करे अहाँ बोले वाला अच्छा के तऽ जहन आँय? अहाँके कहब तखन अहाँ काम करबै हँ हँ तऽ जइबै अपना मन हँ तऽ ज्यादा बोलबै तऽ बोलबे करब हम की बाजब यौ